चाँस तऽ लगा लेलियै आ माछ पड़तै कि नहि पड़तै लगै छै। आ माछ जे नहि पड़तै तऽ सारके जाल ताल उजाड़ि के सब चीज फेंक देबै। आरो तोरी के भर भर लगेली जाल, अखन देखै छै एगो पोठी पड़ल छै, ले ले पड़ते लगै छै सारके। बड़का जे नहि पड़लै तऽ ई जालके खेलियत नहि। ठीक से लगलै कि नहि हो, भागते ताकते तऽ नहि ने है। लगै छै पुआर छै तोरा माछ चढ़ैवला बनबऽ दे कनि, तब ने माछ चढ़तै। आब ले भऽ गेलै, जाइ छी आब। सार माछ नहि पड़ली तऽ तोरा जाल ताल सब उठा के फेंक देबौ। ले बड़का बुआरी पड़बे करिया, बुझली कि ना? ले जा दे आइ सार के। तऽ बैठल तऽ छी हो बाहो, सार पेटो में भूख लग लगै छै। आब कते आस करू सार, पानिओ बीत बीत लगै छै। आ माछ जब बैठल रहबै तऽ लगै छै हमरा देखे माछे नहि आबै छै लगै छै। जाइ छी पहिने भात खा आबै छियै तकर बाद एबै। पानिओ दै छी बीत बीत लगै छै। जा दे छतो ततो नहि, रुक पहिने चूड़ी देखऽ दे, लगै छै नहि पड़ैवला छै। जाइ छियै ताबे घर। केने चाँच लगाने है रो, चल ना देखे छी चाँच। चल त पड़ल है कि नहीं पड़ल है, खेबै तऽ अपने दुइया पहिने। चल ना त चल चल, चप्पल खोल दे ना तो दहला देते। खोल दे, पानी ले ले। रुकना पानी भाग जेतै रो, एकरो पानी छोड़ा निकाल दे। वही पोठी और हेरा कनी काल और पड़ा दी तब निकालबे। ले ठीक छै, बना दे बढ़िया दे, चाँच वाला देखतो तो मारबो कर। चल चल ऊपरी में रो, तब बैठ रो रोड में बैठ ना आना। आ तो माछ पड़तो तब जाब, रोड में बैठबी त के कथी करते, कोनो ना किछु करते यार, का टेंशन ले। रोड में बैठ ताले 10 मिनट पड़ते तब जेबे। कहीं आज जा चाँच वाला देता, चाँच वाला एते त रोड में बैठल रोड में बैठल ना किछु करते। चल अरे तोरी के चाँच तऽ देखै छियै लगल छै। सार दुई गोरा छोरा और हेरो यार, माछ ताछ नहि चोर छी केना रो, तऽ समझ में नहीं आबै छै यार की करिए नहीं करिए। कि काल्हि के चाँच जे लगन छलियै सारो नहि चोरेलकै केना रो तोरी के। आब तऽ टेंशन होइ छै। रुक एना नहि हेतै, जाइ छी कोनो साइडमे बैठै छी पहिने आ देखै छी एकरो ताल तमाशा की करै छै, तकर बाद सारके एगो पेनाठी रखऽ पड़तै खोजि के। आइ गानि अगर दुनू टाके लाल करऽ पड़तै, नहि हेतै एना। साइडमे बैठल जाय ताल तमाशा पे देखै छियै। सार जखन ते ढुकलै ने पहिने टांग तोड़ि देबै की, तकर बाद देतै से फरियो पछाड़ी। सार सार एही जे हमरा बैठल छै, ओकरो के दुनू टाके ताल तमाशा देखऽ छै। सार पीटे कि आइ ओकरा पीटबै, छोड़बै नहि। लेकिन सार बैठल छै में दऽ दे नीचा दिशा। सार पेनाठियो खोसि के आनऽ दे, तोरा लिए पेनाठी। आइ पहिने ढुके ने तकर बाद आइ सिरिया दे। ए बैठल होइ जरूर देखो कौन झाड़ फिरा रहे हो। ले फिरा दे झरा माछ तऽ अपने और के ल जेबे। चाँच वाला थोड़ी हो, चल ना एक बार देख के आबै छी। चल ना जेबी देख। चल ना चल चल आबै छी। चल दो माछ निकालै रो। चल तो पड़ल है रा, ले रे तो बड़का माछ पकड़ो। ओ नो घरे में धर, ए तो बड़का पोठी छौ, पकड़। एने धर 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 ले यार, पानी भरि गेलै रा, पानी भरि गेलै। चल चल आइए गे रौसा देखै छी चाँच लगा छै। रे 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 के छी रे जीरो रे छोरा रे सार के लगै छै गैर तर पड़बै तऽ हमरो नहि मार लगे। दुई गोरा है हम असगरे छियै। अरे साला सुन कथी करै छी रे रे? हां साला तोरा लागि चाँच लगा देन छी रे। हां साला कमा माछ बीत गेल गे। हटा त तू पहिने हम एजा माछ एजा राखि देन चोरी करे ले। देखै छियौ देखै छियौ देखै छियौ। दिन भरि तऽ दै छै हम तऽ हरानी होइ छै। तोरा के चीज छी हैं? ओतऽ बैठ, ओतऽ बैठ। ए कतऽ भागै छी? चल चल तुमरा बैठ पहिने, कान तोरा के पहिने लाल कर दौ हैं। ए कहाँ देखा दे माछ पहिने। आरो तोर के देखी त ई काल से हम हरान है छी तोर के ई की करै छी से कत पहिने ओ आइ दिन से करबे तोरी के अते मार हैं आइ दिन से करबे कान पकड़ के उठ बैठ कर पहिने तोर के आइ दिन से करबे औरो करबी काल्हे से हम हरान भ गई चांस लगाई तोर मामा आ दादा आई जाब के कर चांस लगा दे जाओ हैं उठ बैठ कर दूटा दूटा कर सही चोटी कर सही चोटी आपने करबे दूटा के से बात बुझले पहिने अरे रे तोर कान पर के लागो पीट करे छी भैया माछ चोरा लिया हैरान के जे माछ चोरा लेल गई के माछ झूठ बोलै छी अपने पानी में ले माछ लगा ई माछ येले कत से उ अपने लगे एले वनी से हमरा के जे चोरा लेल के कान पर के उठ बैठ के जे करेला भेन तोर के हैं ए घर कत होतो घर कत भेल ओते भेल घर कत घर घर जत घर तते घर जबरदस्ती धिया पुता के तोर के कान पकड़ के उठ बैठ करे तोर के धिया पुता के तू जेना करे धिया पुता तोरा बुझाइ छ धिया पुता नहीं त कथि है धिया पुता ई माछ के चोरी करल के त हैं धिया पुता है त जबरदस्ती तू धिया पुता के जबरदस्ती ढुकल चल के देखि त पकड़ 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 माछ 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 आ एकरा हां ए चार उधार दर हमें चार उधार उधार चार के उधार चार के देखी थी चार कत कहां गायब गया भागली के भागली उधार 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 चल घर लगा चल चार चार उधार उधार अरे भाई रे उधार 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 सार उनले माछो छीन लेलक सार माछो मारि लेलक आ सार चाँचो जाइ छै सार एहन करम के करत साला अनकर के ठोमा के तब के चाँच नहीं लगा एहन करम के चलते भाई सार।